जगह से इहो समस्या आबि रहल छै जे वार्ड मेंबर और मुखिया शौचालय के पाई में अहाँ सबसे पाइयो मंगलथि यऽ ओ सब? हँ, पाइ तऽ लेलकै। कते के पाइ लेलथि यऽ? 2000। 2000। 2000। यानी 12000 जे शौचालय के राशि भेटै छै ताहिमे से 2000 टका के अहाँ सबसे लेलथि? हँ, 2000। प्रणाम सब गोटे के, जागू मैथिल के संग हम शिवम कुमार चौधरी एखन उपस्थित छी तरौनी पंचायत के वार्ड संख्या 2 में। वार्ड संख्या 2 के जे समस्या छै से अपने सबके देखाबै छी और ताहि के संग संग हम एखन जे बात करब त्रिवेणी महतो जे मुखिया छथि ओ की सब काज केलथि ये से। समय रहलै ताहिमे स्वच्छता बरतैके लेल सब सरकार जे छै से जोर देने छै, लेकिन पंचायतमे आबि कऽ ओकर कोनो प्रकारके काज नहि देखल गेलैए। ओहिमे आब मुखियाके गलती कहियै या वार्ड सदस्यके गलती रहियै, लेकिन मिलू जुलू भगत ओकरा जरूर कहियै, किया तऽ गलती दुनू गोटाके छै। सामने अहाँ सबके रोड पर देखा रहल हैत जे पानि अटकल छै, लेकिन एहि पर मे किनको ध्यान नहि जा रहल छै। आखिर की है ई सवाल? सिर्फ सवाले टा नहि छै, एकर जवाब आइए जे छै से हम मुखिया जी लग सेहो जा रहल छी, हुनकासँ सेहो बात करब आ हुनकोसँ जवाब लेब, एकर जवाब मांगब। तऽ हमरा सबके संगे एखन बहुत स्थानीय आदमी सब सेहो जुड़ल छथि, तऽ हिनका सबसँ पूछै छी जे एहिठामक जे मुखिया जी छथि त्रिवेणी महतो, हुनकासँ हुनका ई 5 सालमे ओ की सब काज केलथि यऽ आओर हिनका सबके की की समस्याके ओ जे छै से समस्याके निदान केलथि यऽ, से हिनका सबसँ बात करै छी। चाचा जी, सबसँ पहिले सब गोटेके स्वागत अछि हमर चैनल जागू मैथिलमे। आओर एखन जे छै से अहाँके गाँवमे जे मुखिया छथि त्रिवेणी महतो जी, अहाँ सबके समस्या जे यऽ तकर ओ कोनो प्रकारके निदान करबो केलथि यऽ? सामनेमे तऽ सब देख रहल छियै, बाकी सब तऽ कहि रहल छियै कुछो नहि, मतलब कुछो नहि, किछो नहि केलथि, कुछो नहि। इंदिरा प्रधानमंत्री आवास योजना में घर भेटल या? घर नहि, हमरा सब कुछ नहि भेटल। शौचालय के पाई भेटल या? नहि, हमरा सबके नहि भेटल। अहूँ सबसँ पूछै छी। नहि, हमरा सबके नहि भेटल। राशन कार्ड अहाँ सबके बनल या? नहि, हमरा सबके नहि बनल। राशनो कार्ड नहि बनल? नहि, हमरा राशन कार्ड खुद तऽ हैये नहि है। अच्छा, अहाँके अपना नहि है? नहि, हमरा घरे के नहि है। जब ओहि राशन कार्ड के कहल भी गेलै तऽ ओहि पर केओ ध्यान नहि देलखिन, तऽ के जाय पैर पकड़ै लए, गोर लागै लए? हम तोहि जा, हटो हटो। नहि तऽ समय आबि गेल हँ ने, आब उएह अहाँ सबके पैर पकड़ै लए एखन आबि रहलखिन यऽ, तऽ की एहिबेर की बुझना जाइए जे एहिबेर जे मानि लिअ ओ एकटा वोट मांगैके लेल अहाँ सब लगमे, तऽ फेर की कहबनि अहाँ सब? हमरा सब वोट हुनका देबनि जे मनपसंद आदमी हेता, ओहन हुनके वोट देबनि, जे काज करता, जे काज करता है। बाकी कभी मुखिया जी है, सरपंच, कोई डीलर हो, ओहिसे मतलब नहि है, जे काज करता आदमी है से ओकरा वोट देबै। समस्याके बात अहाँ सब सुनिए रहल छी जे हिनका सबके केहन चंद तरहक समस्या छनि जकर निवारण एको रत्ती नहि भऽ रहल छै। आओर ई चीज जे छै से सवाले टा नहि छै, ई सवाल बहुत नमहर छै जे पंचायतमे ने राशन कार्ड बनल छै व्यक्तिके, ने ओकरा प्रधानमंत्री आवासके लाभ भेट रहल छै, ने जे छै से शौचालयके राशि जे ओकरा पहुँचबाक चाही से नहि ओकरा भेट रहल छै। ई एकटा बहुत बड़का समस्या प्रत्येक गाँवसँ सामने आबि रहल छै। आओर बात करै छी, आओर गोटे सब हमरा सबके संग जुड़ल छथि, महिलो सब जुड़ल छथि, तऽ हुनको सबसँ बात करै छी। जे सबसँ पहिने स्वागत अछि चाची, अहाँ सबके किछो योजना पहिले लाभ भेटल हन, जेना प्रधानमंत्री आवास? राशन कार्ड भेटल। राशन कार्ड बनल यऽ। आ घर जे हमरा तऽ बूढ़ भऽ गेली नहिए देलक, आ हमरा बेटो नाम से एलै, ई दोसर फरदहा वाला मुखिया देलकै बोला के, जे पूर्वा से एकर वार्ड नंबर सब बुझने है, आ ई मुखिया जीतले तऽ काटि देलकै, नहि अखन तक घर नहि हमरे देलक, नहि हमरा बेटे के, हम तऽ बूढ़ो मतलब भऽ घर गेली। अहाँके नहि भेटल यऽ? राशन कार्ड बनल यऽ? राशन कार्ड बनल। राशन भेटैया? हँ, भेटै। कते किलो के भेटैया? उएह आदमी पर 5 किलो के। ओ 5 किलो के पूरा डीलर दऽ दैया कि ओहोमे काटि लैया? तऽ ओहोमे तऽ कम होइ है, कम तऽ हेबे करे, घट्टी बढ़ी होइ है, अखन दै है तऽ ओहोमे कटि जाइ है। अच्छा, यानी 5 किलो जे दै छै डीलर ताहिमे 5 किलो पूरा नहि रहैया? नहि, नहि। कहियो नहि? नहि, कहियो नहि। अच्छा, शौचालय के पाइ भेटल यऽ अहाँ सबके? हँ, शौचालय के भेटल है, बनेने छियै हम, तऽ ओ भेटल है, हमरा भेटल है, हमरा पुतोहु के नहि। बहुत जगह से इहो समस्या आबि रहल छै जे वार्ड मेंबर और मुखिया भेटल है से किया ने कहबै नहि भेटल है। शौचालय के पाइ मे अहाँ सबसँ पाइयो मंगलथि यऽ ओ सब? हँ, पाइ तऽ लेलकै। कते के पाइ लेलथि यऽ? 2000। 2000। 2000। यानी 12000 जे शौचालय के राशि भेटै छै ताहिमे से 2000 टका के अहाँ सबसँ लेलथि? हँ, 2000 लेलकै। 2000 टका के लेलथि। जे अहाँ सब सुनिए रहल छियै, एखने हमसब 3 नंबर वार्डमे सेहो समीक्षा केने छलहुँ हेँ, एखन फिलहाल 2 नंबर वार्डमे छी। सब वार्डमे जायब आओर सब वार्डसँ अहाँ सबके बात जे छै से प्रसारित कऽ कऽ देखायब हम अहाँ सबके जे हुनकर सबके की कारनामा भऽ रहल छनि। इंदिरा आवासमे सेहो पाइ, शौचालयमे सेहो पाइ। ई चीज बिसरैवला बात नहि छै, चूँकि एकटा गरीब आदमीके सरकारके तरफसँ जे राशि भेटै छै ताहिमे सँ ओ लऽ रहलखिन यऽ, ई कतहुके उचितके बात नहि छै। अच्छा, जे वार्ड मेंबर आओर जे मुखिया अहाँ सबसँ पाइ लेलथि यऽ, एहिबेर फेर हुनका अहाँ सब वोट देबो करबनि? दूर ओकरा हम तऽ आब केकरो देबे नहि करबै। हमर मोने ने मोने ने गेलै तऽ केना दऽ दियै भोट? ई चीज तऽ नहि करब जे ककरो नहि देबै, कोनो एक आदमीके तऽ जरूर देबै जिनका जे अहाँके बुझना जाइत हेतै। हमरा से छोट छोट लोकके मिले है, हम कए बेर अप्लाई केलियै नहि मिले। एहिठमा जे घरक हाल सब देख रहल छियै, घरक हाल सब देख रहल छियै जे प्रधानमंत्री आवासके एकोटाके लाभ जे नहि भेटल छै से अहाँ सब देखिए रहल छियै जे घर एखनो खपरा आओर फूसके छै। विकास एतेक बेसी भऽ गेल छै लेकिन ताहिके बावजूदो इएह हालत छै। अच्छा, अहाँके की समस्या यऽ? हमरा की ने दुनू गो बेटा है, ने घर दुआर किछु नहि भेटैया, बूढ़ भऽ गेलहुँ। नहि भेटैया? नहि। आवास भेटल यऽ? भेटल यऽ। आवास भेटैया? भेटल यऽ? नहि नहि नहि। शौचालय के पाइ भेटल हन? नहि नहि। पेंशन भेटैया? पेंशन छोड़ कऽ। कतेक रुपैआ भेटैया? वएह 400 महीना। राशनो भेटैया? नहि। राशनो नहि भेटैया? राशन नहि भेटैया, राशन नहि भेटैया, वएह 400 महीना। समस्या कतेक विकट छै ई अहाँ सब देखिए रहल छै। फिलहाल अहू साइड हमरा सबके संग बहुत महिला सब जुड़ल छथि, हिनको सबसँ बात करै छी जे अहाँ सबके की मानि लिअ अहाँ सबके घर भेटल या घरक पाइ? नहि, नहि भेटल कुछो नहि। नाम घर आयल काटि देलक नाम। राशन कार्ड बनल? राशन कार्ड बनल। राशन भेटैया? कतेक भेटैया? 20 किलो में से किछु काटे लै है ओहिमे, 20 किलो चाउर। मतलब 20 किलो। कै आदमी छियै? 5 आदमी। 5 आदमी, 5 आदमी में 20 किलो दैया, यानी 5 आदमी में 20 किलो भेलै। घर गिरल जाइ है, घर में पानि बड्ड जाइ है, गरीब छी बड्ड, सबसे गरीब हम छी। 20 किलो कहि कऽ दैया लेकिन 20 किलो पूरा नहि होइया। पूरा। शौचालय के पाइ भेटल? नहि, कुछो नहि, कुछो नहि। नहि नहि, हमरा आरके नहि देलक शौचालय। अच्छा, मुखिया जी जे छै से अहाँ सबके गाँव में गली नाली के ढलाई केबो केलथि यऽ? ये ई ढलाई हिया भेल छै, नाला बनल छै। नल जल में पानि आबैया? नहि नहि, नहि आबै नल में पानि। नल में नहि आबैया पानि। अहू वार्ड से अहाँ सबके हम नल जल के योजना के जे नल के टोटी छै ताहिमे से अहाँ सबके देखा देब जे नल में पानि आबितो छै कि नहि आबै छै और कतेक दिन पहिले ई चीज काज भेलै आ कहिया तक पानि एलै से घरवारीक से सेहो बात कऽ कऽ देखा देब। तऽ ई और कहै छै घर में हेते के पानि जाइ है, नाला में पानि घर में जाइ है, नाला में कल पानि मंगली मुखिया से, की कहलक लाउ ने हमरे पाइ दै छै तऽ रोड बना दै छी, हमरे आर से 2000 पाइ मांगै छल। अच्छा, मतलब मुखिया जे छै से अहीं सबसँ रोड बनबै के लेल अहीं सबसँ 2000 के पाइ मांगै छलथि? हँ, आ कल पानि पियै लए मांगली, बड़ दिक्कत होइ छल तऽ नहि घर नहि देलक पानि पियै लए, तब वएह फीस पर गरेली गरीब से। नहि, ओना तऽ आब पंचायत में कल नहि आबै छै, चूँकि नल जल योजना जे आबि गेलै तऽ कल तऽ नहि आबै छै। घर रहै लए नहि, बड़ गरीब छी, घर रहै लए नहि, घर में पानि जाइ ई नाला में। मतलब नाला बनल छै लेकिन तकर बावजूद अहाँ सबके घर आंगन में पानि ढुकल रहैया? ढुकल रहैया। चूँकि किया नहि ढुकल रहतै जे इंजीनियर, अच्छा बिहार में जे छै से इंजीनियर के डिग्री, इंजीनियर के डिग्री इंजीनियर सब रुपैआ दऽ कऽ खरीदै छै। आब अहाँ सब खुद अंदाजा कऽ लियौ जे रोड छै नाला से 2 फीट नीचा और नाला छै 2 फीट ऊपर, तऽ रोडक पानि नाला में जेतै केना? इहो बात एकटा छै जे बिहार में इंजीनियर के डिग्री रुपैआ दऽ कऽ खरीदल जाइ छै। ई एकर प्रत्यक्ष प्रमाण हम अहाँ सबके देब, एक सेकेंड, प्रत्यक्ष प्रमाण अहाँ सबके देब जे नाला देख लियौ, नाला 2 फीट ऊपर छै आ रोड 2 फीट नीचा छै, तऽ रोडक पानि नाला में जेतै केना? यानी रोड पर पानि तऽ भरले रहतै, तऽ ई नाला बना कऽ फायदा की छै? सिर्फ और सिर्फ पाइ भजा कऽ पाइ खायके लेल नाला बनायल गेल छै। नाला कखनो भी रोडसँ 3 से 4 इंची नीचा रहतै जे रोडक पानि नालाके अन्दर जेतै। लेकिन मुखिया जी और जे वार्ड सदस्य छथि हुनका तऽ एतबो नहि बुझऽ आबै छनि, तऽ ओ करता कि खाली एते ओ चीज बुझलखिन यऽ जे पाइ केना भजायल जेतै आ पाइ घरमे राखल केना जेतै। सुनबे केलियै एखने कहलथि यऽ अहाँ सबके जे मानि लिअ शौचालयमे 2000 टाकाके लेल गेलैए, ई कतऽके उचित बात छै? और सब वार्ड जतेक भी वार्ड छै सब वार्डसँ अहाँ सबके हम वीडियोके माध्यमसँ देखायब। तऽ एकटा छोट छिन निवेदन अछि अहाँ सबसँ जे अगर अहाँ सब यूट्यूब चैनलके नहि सब्सक्राइब केने होइ तऽ तुरन्त कऽ ली, ताकि हमसब जे बेनीपुर प्रखण्डके एखन पंचायत चुनावके जे सब जगहोसँ जे ओकर जे समस्या छै से अहाँ सबके देखायब, ताहिके लेल। तऽ एखन हमसभ आज्ञा लै छी एहिके संग। जय मिथिला, जय मैथिली, जागू मैथिलके संग हम शिवम कुमार चौधरी।